देखेतो हमरा। चल ना बाली देखा दै छियौ। बारी? हाँ। अरे की? तोरा घर में शौचालय नहीं छौ? कहाँ है कनु छौ? शौचालय नहीं छौ तोरा घर में? नहीं। तऽ कतऽ जाइ छै तो सब? हम सब तऽ गाछी दिस चलि जाइ छियै। आ बौआ रे दीदी तोर माय? ओहो चलि जाइ, माइयो भोले उठि कऽ चलि जेतऽ। आ शौचालय नहीं बनबेने छही? ना। आ सुन ना, की? पहिने तऽ आदमी के नहीं छलैया पाइ कौड़ी तैं नहीं बनबै छलैया दिक्कत के लेल, लेकिन आब तऽ सरकार 12-12 हजार रुपैआ दै छै सबके। एक बेर देने छलै हमरा माय के नाम छै। हाँ। तऽ की केलकै, 2 गो चदरा वाला कोठी नहि होइ हौ? हाँ। उएह खरीद लेलकै। देखियौ रे, ओ शौचालय बनाबै ला दै छै सरकार पाइ कि शौचालय लोग बनातै आ साफ सुथरा हर जगह रहतै, गंदगी नहीं फैलतै आ लोग के बीमारी नहीं होतै, अपन सुरक्षित रहतै। दीदी के कहियो बुद्धि नहीं हुआ वाला छी, पाइ भेटलै तऽ शौचालय बनाबऽ के चाही ने घर में। गे मोची, आ ई सब जे देखै छी सब, हाँ। सब अपने है तऽ कथी लए बनेतै शौचालय? आँय, ओ देखै छी ओतऽ तक एहि बेर नापी केलकै तऽ ओतऽ तक अपन जमीन गेलै आ ओहि कतका है से चच्चा के है कन, बुझलिही? अरे आँय? जमीन जथा बन बाध रहला से की होइ छै? हाँ? तऽ सब गोरा उएह में चलि जाइ छै ने, कतौ बैस गेलु आराम से। तोरा नाना के हमरा बाप के कनि जमीन जथा छी आ एकटा दूरा पर छी शौचालय आ एकटा अंगना में छी, तो नहीं देखले छही? हाँ? तो देखने छियै, बढ़िया बनेने है कन की केबाड़ी जाने गेलियै लगा हमरा के। दीदी के सासुर में अब ते ओकरा मति भ्रष्ट भऽ गेल छै। बाप रे, शौचालय एते जरूरी छै, आ बन झाड़ में भी आ कहीं पिलुआ पतई काट लेलकै तऽ आदमी के जान से खेलऽ पड़तै। बक, हम बेकारे अयली, हमरा नहीं आबऽ। जो ना मोची, हम छियो ना तऽ हम सबके देखे पर छियो, कोई नहीं एतो। जो रे जंगल झाड़ में बैसऽ के आदत नहीं है ना हमरा। की एते कतौ बैस जा, जो ना हम एतऽ से देखैत रहबो, कोई नहीं एतो एने। अहुना तोहर लाबरा जे चाचा छौ तेहन तेहन तऽ ई गाँव में भतेरे घूमैत रहै छै। हाँ, आ कहीं हमरा बैसल देख ले धोखा से कोनो तऽ ई बहिन के सासुर में हमरा तऽ जे गिंजन होयत से हेबे करत। चल। कोई सार के बेटा के नहीं टोपे देबे गे मौसी, हम छियो ना, हम तऽ अकेले तो की सबके नहीं देख टोपा लेबै। देबी, जकर एंट्री होवा वाला रहतै उ होइए जतै। चल। जो मौसी जो, हम एतऽ रुकै छियो, कोई छाड़ के बेटा के नहीं टोपे देबे गे मौसी, हम छियो ना। ठीक छै, एतै रहिए। हाँ जो। सुन ना। की? एमे तोहर बिस्कुटो राखल छौ, नीक जकाँ रखिए। हाँ। ठीक छौ? ला, ला। हाँ, एतै रहिए चुना। जो तू जल्दी। आइ तऽ हम कोई छाड़ के बेटा के नहीं टपे देबै अपना एतऽ। आ देखै छियै कोन छाड़ के बेटा आबै है कन। आइ तऽ जकरा देख लेलियै ओकरा तऽ हम छाती पर चढ़ि कऽ नहि मुति देलियै तऽ हमरा जे कहए। की करू नहीं करू, बाप रे बैसलो नहीं जाइए, डर होइए कोई चलि नहीं आवे। बाप रे जे हाँ कहाँ गेल, कहाँ? हाँ हे, हाँ हाँ हाँ, जेकरा साल से हमरा तलाश छल आयु भेट गेल। एकरा खातिर हमरा चूल्हियो पर चढ़े के पड़तै तऽ पड़बै, फांसियो क्यों लगा देतै तऽ लगा लेबै, कियाकि प्यार के खातिर जे कते नौजवान अपन अपन जान दऽ देलकै, हमरो नाम एहि लिस्ट में लिखा देतै। कहली दीदी ओतऽ जाइ छी नीक जगह खायब, बहिन पुत के देख रेख करब, ई तऽ पहिले दिन हमरा मुसीबत भऽ गेल। गे राधा, गे कथी के हौ बाधा, जल्दी कहना अपन बसरी बजाबियौ हम कृष्णा बनि कऽ। कथी करू, हमरा नहीं लगैया शुरू हो उतरऽ वाला ये ई जंगल झाड़ में। शुरू हो जल्दी, शुरू हो जल्दी। हाँ, हाँ। खूब होतै बहिन पुत के देख रेख करब। हम की जाने गेलियै कि मेन हमरा ई बड़का मुसीबत ई शौचालय भऽ जायत, मालूम रहैत तऽ हम कतहु नहि अयती। जल्दी तैयार हो, जल्दी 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 शुरू हो। अरे वाह, हम तऽ गाँव के छौड़ा सबके हम निहार चलिए से कोई टॉपे नहीं। अइ तऽ हमरा घरे के चचा छथिन। चचा हो, की है? हो चचा। चचा। हट हट रे, हले। चचा हो। के रे? की? हम छियै। रे तू कथी ला एतऽ चलि एलही रे? तू की करै छह कतऽ? की हाँ? करै छियै? तोरा मालूम नहि हमर मौसी छलै ओतऽ? मौसी ओतऽ हम ना, हम छियै एतऽ, हमरो लागल छल तें दुआरे। एके परता खेत सब छै, कन बाड़ी झाड़ी छै, तोरा और जगह नहि देखल छल? हैं? जतऽ हमर मौसी रहतै ओतऽ तू जबाक नहि। अरे तू बता भऽ गेला हम आँय? अरे हम तोहर चाचा छियौ, तू हमर भतीजा छै। तऽ एहिके मतलब की है? कहे के मतलब ई है जे अपन से अपन टकराय है तब न राति के सपन अबै है, बुझली कि नहीं? हाँ हाँ, तू सपने देखैत रह, कहियो हासिल नहीं हेतौ सपना। चल हमरा साथ। सुनना की कहै छौ से बात के बुझी ना कम से कम। की भेल से? तू नहीं ना कुछो बाज, हमरा जे है तोरा मौसी से सेटलमेंट करे दे ना रे। हाँ, ई कहियो सपना नहीं हम पूरा हो देब। हमरो नाम है चूना लाल ना। ई चोट्टा खाली तू रक्षा कवच नहीं पीछे लागल रहै छै मौसी के। तो रहबै नहीं। हम्म? हम नहीं हिफाजत करबै तऽ के करतै? आ केहन केहन पिलान हमर चौपट भऽ जाइ है तोरा कारण। अखन तक बात कतऽ से कतऽ बढ़ि गेल रहितै। कथी बात बढ़ते हो? कथी हो? हमरा रहते हुए बात बढ़ जेतै आगे हैं? ई नहीं हमर मामला के आगा बढ़े दे, ये खतरनाक आदमी है। मौसी, मौसी। हाँ। तू नहीं बसिया, देखिए ये चच्चा का नाक देखे कंठरा भके। अरे बाप रे, तोय तक की कर छै तोरा? हम तो एकरा एलिए भगबै ला ना। ये ढोराई जी छी ले चलै तो चल। पकड़ के। अखन चली एक जी। दिन ना नहीं हमरा भेल, हमरा जीना हराम भ गेल है। हमरा ई लागल छ तें दुआरे चलि एली। तऽ अहाँके लागले छल तऽ एगो तऽ मुसीबत में हम फंसल छी। अहाँके घर में शौचालय नहीं है, हाँ? औरत के बैसा उठऽ के लेल जगह नहीं बनेने छी, व्यवस्था नहीं केने छी शौचालय के। अहाँके जे ई लागल है तऽ उम्हरो जा सकै छलियै, उम्हरो जा सकै छलियै। एते परता देखे बाड़ी आ झाड़ी देखलियै से नहीं एतऽ जेतै। एतऽ हम बैसल छी, आब ओतऽ अहाँ ढुकऽ लागला के तकै छलियै, बाप रे बाप बौआ रे, ओ तऽ हम बैसल नहीं छलियै ने तऽ की। भने के ला नहीं बैसले। अपने जमीन में न बैसबा उधर तक कक्का अहाँके झगड़ा दिमाग को नहीं है, हाँ? बाप रे बाप, एगो बाहरी आदमी रहे तो हो भला, अपना भौजाई के बहिन के ना लोग करतै। खै कुछो हम केली, कुछो केली हम ए कैली नहीं। लिया ना कि हम चलि एलियै इधर। ना ना कैली ना, लेकिन करो चाहे मौसी, चलिए। हाँ इएह करतब से एकरा क्या गो घटकैती घूम के भाग गेलै। अरे एक बेर बियाहो तऽ भेल रहै। ए उ छोड़ के भाग गेलै। दूर केहन छी। छोड़ला कै छोड़बे? तऽ छोड़लक ना। उड़हरि गेलै। हे भगवान, मेला उएह होइ गेल छै। रहियै ने बौआ रे, गौसा घाट के मेला, तऽ दोसरा मर्दबा के हाथ धेने चलि गेलै हमर बाप। आ ई कहक ने, ई बताहक ने, तू जे पकड़ने छला दोसर अहाँके मुख थूक के। धऽ के भाग गेल होत से कहू ना। बाप रे, ई चाल रहत तऽ कहीं जूता के आ चप्पल के लाइसेंसे अहाँके भेटत। शुक्र मनाउ कि हम भौजाई के बहिन छी तैं अहाँके छोड़ देली। बौआ रे, आ ओतबे ने के मौसी, ओहे एकरा दुआरे घटकेतियो ने आबै कन, एबो करे तऽ भागि जाय कन। आइये अहाँ केना सोच लेली कि अहाँ ललिया के लाइन मारबै आ ललिया अहाँ से पटि जायत? ओहे हाँ। सुन ना। की? हम एतऽ बैगन आलू के झोर बना के तोरा नहीं खुअबौ, काहे कि हमरा एतऽ व्यवस्था नहीं छौ शौचालय के, हम नहीं रहऽ वाला छियौ। तो साली हमरा जी। संगे चल ओतऽ। नानी गाँव? हाँ। अरे हमरा छोड़ के केना जेबै अहाँ? अहाँ एलियै। हमर, अहाँ हमर स्याय छी कि दर्द होइया? नहि छी, लेकिन जे है पिलान बौआ दुनू रे। आदमी बनाउ हाँ, ने मौसी। तऽ भऽ जेबै ने। बौआ रे, की? चल ना तऽ यहाँ हमरा साथ कोनो घटना भऽ सकैया। हमहूँ जेबै नानी गाँव। हाँ, चल। नहि साली जी, भतीजा। आब हम नहि रहब। मौसी फर्स्ट क्लास पढ़ल छौ, एम ए बी ए पास। भतीजा तोहर मौसी फर्स्ट क्लास रहतै नहि। पढ़ल छौ, एम ए बी ए पास। हमरा जे एकरा सेटलमेंट करा दे। हरगिज नहीं होय देब। नहि हमरो तऽ नाम है खिचड़ी चूना लगा लाल। कऽ बौआ रे, मरि जेबौ। हम चलाय पेन आ ई चलैथिन खुरपी। मुँह देखू ना एना में केहन लगैया। आ भैंसी खोलैत रहे गए मौसी। चल चल ना तऽ हमरा साथ। ये भैंसी चरावे में कते फायदा है तोरा पता है? जा जा, आ हमरो चल, चल, कातो मौसी भैंसी लऽ के जो ना। शुक्र मनाउ, अहाँ अहाँके जगह और कोई और मनसा रहितियै तऽ ओकर तऽ मुँह हम लाल कऽ देने रहितियै, लेकिन अहाँ हमरा बहिन के देवर छी तैं छोड़ देलहुँ। सुन ना बौआ रे, अहाँके मौसी। बहिन के दियोर सुनू। छी आ भैया के मतलब जीजा के भाई छी। चल ले बौआ चल। हे, रुकू ना यार, या साली जी। किया? हे, अहाँ जे कहबै ना, हाँ। ओ सब का सबटा काज हम करबै, बुझली? आ जे जे खेबै से से सबटा खुएबै। काज करबै आ सबटा चीज खुअबै। पहिने अहाँ व्यवस्था करू ना, झाड़ा फिरे के व्यवस्थे नहीं केने छियै, शौचालय बनबै में नहीं केने छियै, आ भर भर ढाकी खाइ छी। एतऽ के लोक के ये चाल छी कि भर भर ढाकी खाय के आ घर में झाड़ा फिरे के कोनो व्यवस्थे नहीं केने छी, शौचालय बनबै नहीं ने छी पैखाना। हाँ। आइए जाइ छै बंठा काका से, उ खद्धा कोड़े वाला लाबै छियै आ कोड़ि देबै बाड़ी में। लेकिन उएह में शौचालय बैसब। नहीं बनायब कि माथ में तऽ भूसा कसलिया। चल एगो बौआ, दूगो चल। पाइ लगै है, ज्यादा लगै है तें दुआरे कनि बनेबै सोच विचार के। अखन जे कोई कहतै कि हम अपना बैंक बैलेंस से हम शौचालय बनबै छी तऽ उ नहीं माने वाला छी, बुझली? ए, अहाँके अखन चाउमीन खियाब। अखन तऽ चाउमीन आ बर्गर खुआब तैयो नहीं जाय वाला छी। हमरा मौसी के- अरे सुन न, तोरा जे देलकौ, तोरा माय के देलकौ 12,000 सरकार रुपया शौचालय बनावे वाला। तक डराम दीदी कीन देलकै। हाँ, आ अहाँ के 12,000 जे भेटल से अहाँ की केलिए? जुआ खेल लेलिए की वएह कि ने। गांजा खरीद खरीद पी लिए? वएह ने, भैंसी खरीद लेलियै गाभिन, आ उहे में लागल रहै छी। गाभिन भैंसी खरीदली तऽ ओकर दूध जे अबैत हैत तऽ की केलिए? नहीं तो पाइ मौसी, कौड़ी ओहू से तऽ बनाबे के छै। मौसी झूठे कहे, झूठे झूठे कहे, कन खाली सीख आर गुटखा सब खा खा के 2 लीटर ई होइ है, पैसा सब बुझलियै? देलकै। दूध। हे, ओना नहीं करू हमरा। ओहिमे जे है 2 बेर चाही साँझ का, 2 बेर अरे। चाही भिनसर का। पेट में दर्द होइ छौ हमरा। दर्द दर्द होइ है? न, हम जाइ छी। चल नानी गाँव। चल। ओतै चल। नहीं। ओतै नहीं। रही। चलू ने, पोखरी कात में दुनू आदमी बैस रह। बउआ रे, तू जो, तू जो। हम नहीं जायब। ए, या। चलू ना। बउआ रे, हमरा नहीं जाय दी, हमरा साथ दुर्घटना ओ हो जेतौ। चाचा। रे, ओतऽ हम रक्षा कवच नाहित रहबै खड़ा। नहीं कोनो काज लेलक हन। न, हम छोड़। अपने छियै। छोड़, चल बउआ। ए, अपन आदमी बुझू ना। जे अहाँ के साथे कहीं जनाई आ दुर्घटना से मुक्ति न पानाई, बात बराबरे छी। हमरा नहीं जाय के रे ये। जहिना यहाँ अपन, अहाँके अपन जीजा, तहिना हमहूँ छी अहाँके जीजा, बुझलियै कि नहि? तऽ हम तऽ एहिके मतलब की जा? जेना मन है तेना कतरि दियौ प्याज के, हम कटे ला तैयार छी। देखी तऽ- आ कतरा ला जे है। नहीं गे मौसी, एकरा बात में नहीं है ये, नहीं तो पोलाबत चल रहे ना। सबके। चल ना, चल। ये- चल, ओतै रहब। ये रुको तू ना, चल ये। ओतै। ना, ना, ये रुकऽ। दर्दी देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, कते पिलान फेट गेलियै, लेकिन भतीजा हमर होइ नहि देलकै। एकटा तऽ बहु हमर उड़ै रहि गेलै दोसर मर्दाबा संगे, आ कहलियै एकरा संगे सेटलमेंट कऽ कऽ जे दुनिया बसेबै, आ से देखियौ, ई हमर भतीजा जे है कोनो काज नहि। हयो, जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै, ताकि कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।